25, 26, 27, 28। राय सीधा हो ना, सीधा बगा कर ना। अन्ना क्या ठीक हो? हाँ, ठीक हो ले। हाँ ले, झुकिए ने फिर मार देबो हम। सीधा रहे, सीधा हाथे का नीचे ऊपर कर। हाँ, फिर फिर झुक गई। ओ बाएं दुखा गेल। ले। बाएं दुखा गेल। आ कर। 27, 28, 29, 30। मरका दे भरे। रेस्ट कर दा ना। तू कोनो काम के नहीं छी, बुझली ने? हमरा एके गो बेटा है जे ई हाँ कहल मानै छी। तू कोनो कर्म के नहीं छी। करी त जियो। ओना करते ओना नहीं ताकत तोरा। आइले देखो ने। हमार देखा ता। देखी, हाँ, एकरा कहै छै ने। छोट छोट हाथ तनी फूलतै। फूलल नहीं है, एकर कमाल है ने। लडुआ के नहीं देखै छियै रौ। खाली हमरे दुनू भाई में भिड़ल रह ना। बुझाइए फेर घर पर नुका गेली। तू सब ले लगातार करैत रह, रुकिहे नहीं। लडुआ कतऽ चलि गेलै? फेर ई करे के खातिर भागले रे। लडुआ, तुमने लडुआ तो कोना छी रौ? कथी भेल? केला घर में आके चिचियेने छी, कथी भेल? कतऽ गेलै छौड़ा? के? लडुआ। वो हमरे गेल, कथी भेलै से? अरे, एक्सरसाइज नहीं करतै? हे भगवान, क्या बात अहाँके कहने छियै, ओकरा पाछू नहि पड़ू। कसरत के लागी घर के खेत के काम धंधा करे ने, उहे भऽ गेलै ने कसरत। ऐ तऽ सब दिन ओकरा हम मौगिया है बना के रखबै, कहिया पहलवान बनतै? ए, बापे भऽ के मौगिया कहै छै तऽ दोसर गोरा नहि कहतै? अरे बा, गांव समाज के लोग कहै छै, ताहि दुआरे नहि कही ने, ताहि दुआरे ओ सीखऽ पड़लै ने। ओ ने एकदम ताकतवर, ओकरा जबरदस्ती नहि करू कि अहाँके डर से कतौ कतौ नुका जाइ है। आ जतऽ भागे आ जतऽ भेटे ततऽ साइन तऽ ओकरा हम करेबै। हाँ। ए, छोड़बै ने हम। अपना आपके दंगल फिल्म के है ना आमिर खान बुझै है तो। कतऽ छोरा सब दिन नुकाले रहै छै? लडुआ कतऽ भागि गेलै? दिमाग खराब कऽ के धऽ दे। मरई में के जाजिम धऽ देने छै लाइट में? घर में बिछै खातिर मिलै नहि छै, एकरा सबके बेसी भेल छै। जाजिम कथी कऽ के रखने रहै छै? दिमाग खराब कऽ के। ओह, तू ओतऽ के छी? नहीं जा हमरा मारे जा बाबा। उठ, उठ, उठ ना। नहीं, हम एक्सरसाइज करबो जा। उठ ना, देखी तऽ पिपही आउ अथी बा कऽ रहल छै। चल तऽ। हमरा बुते नहीं होते। फेर बैठते छी। आ देख, हमरा खुरपी लऽ कऽ कह, हमरा जे है से हँसुआ लऽ कऽ कह, आ ई को नहि कोदारि कह, नहि कुरैर कह, नहि एक्सरसाइज कह। चल, उठ कऽ उठ। कीड़ा केला मारे बदरा खसा। देखी, कह दै छी हम अखनी। तोर के आ मसरवा। चल बाहर चल। हम एकर मुंह नहि देखऽ चाहै छी तऽ कैला मुंह देखबऽ अभी है? चल ना, निकल ना। बदर गिर पड़े है। आब आब। चल ना रू। करते से हेबे ने करै छै, पागल कहीं के। हमरा तऽ नहीं होते बाप। चल बुआ रे, उ जे करबी ने तऽ ताकत देतो, ताकत। उठबे ने करतै। उठते केना ने? पिपही के केना उठे? छौड़ा के छिबा के धऽ कऽ टाटी वाला के। आय हट के करना। ये खाली एतबे करैत रहबै। कनि जाउ ने मार्केट। मार्केट? हाँ, हमरा सामान सब लाबऽ के, उ शैम्पू सब, फेस वॉश सब। बाद में जेबै तऽ नहि होतै? नहीं, अभी जाउ ना। ओनाहितो तो नहीं, हम नहेबो नहीं कैलिए। अभी जेबै तऽ बाबू मारि देतै हमरा। नहीं मारते, जाउ ना। अतबे कते में जिंदगी गुजार गेलै, बॉडी सीख के कथी करबै? बाबू के एगो सपना है। पढ़ लिख के हे करबै एक्सरसाइज। तऽ कथी बाबू नहि देखै छी, हिटलर है। पढ़ल लिखल छी, कोनो जॉब करब, नौकरी करब, काम करब, ऐसे पेट चलतै? बाबू कही पहलवानी कर, अहाँ कहै छी नौकरी कर। पहलवानी से पेट चलतै? पैसा आबे में कि नौकरी करब तऽ पैसा दे? रे ठीबा। हाँ बाबू, आओ ना जल्दी। करै छी ने? हाँ, करै छै, करै छै। लडुआ भेटल लऽ कऽ अबै छियौ। हाँ तऽ ले। ओके। जा, हम नहि टोकै छी तऽ कैला हमरा टोकऽ अबै है? फेर कहि दै छियौ। हम नहि टोकै छी तोरा, जा। देख तऽ। डर होइ छै कि नहि तोरा? ले आइ दही, एकरा दे। रुक। हम एना उठे उठे बैठब, जो। ओना ले, एने तऽ पकड़ ने ले। आया, बैठा, तू बैठा, धरा दी छियौ। लेकिन सिखा दू आदमी। ले, पकड़, पसारी से पकड़ा। हाँ, बराबर में पकड़ा। हाँ, उठा। आय। अरे खत्म कर देबो हम। हाँ। उठा उठा उठा। पकड़ ना तऽ हाँ, उठबै। पकड़ लीजिए। ला, बैठा बैठा। बुढ़बा। हाँ, उठा उठा उठा, ले एक उठा। हाँ, बैठा। आ करने गिनती भेल। हाँ। अगर दैया गे मन तऽ हइए ने हम देबो अखनी कैसा कहै छियौ एकरा बुते नहि होतै। नहीं हेतै से हेतै। हम अपना ढंग से करबे, जो हटा। ले कर। गर्दन पर से हटा। ले कर। गर्दन पर से हटा न। ले बाउ कते निमन छली खाने बनावे में। ई कथी करै छियै? कथी छी? के एक्सरसाइज नहीं करे। नहीं जाऊगा। आई आई छोड़, ई छोड़, बड़का दे, बड़का पकड़। नहीं ओ ने हमरा डर होइया। फिर ए, कर ना। पीपी मर्दावा तू ये के जा। कर देख, पीपीए देखा बॉडी बना मरद जखा पावर आन, बुझली कि ने? ला। कथी कर छी? कथी कर छी? खसला कहते नहीं होइया त कहते जबरदस्त कर उठा के देखा त बाउसर। एना चौथा दुओ उठा दे त बाउसर ने भेंट होता है। फिर कहै छी देखी। बाऊ के नहीं करे के, अपना सब करे के। कर तो ऐसा से पकड़। अभी भी तू उठा। देख नहीं। इहो एक्सरसाइज है। हाथ के सीधा बीच में बेसी नहीं बस एकरा दही हाथ में देख पकड़। तो आगे धरखने हमरा कथी तो चाहे छ बनबा के से कहता। मर्द बन पहलवान, पहलवान उठा। एगो बात कहै छ, मुस मोटते त लोरही होते कि बाघ बन जाते? दिमाग बेसी नहीं चला, बुझले ने? जतबे कहै छै ओतबे कर। नाजुक हमर शरीर है, कोमल अंग है। तो एक बार तो कहै छै मजबूत बना, कते दिन नाजुक आ कोमल रहबे? हुआ वाला देता भाई रे। नहीं नहीं नहीं, ई उठा। कहै छै नहीं उठते त चल उठा उठा। दम लागल ना। ओ बाप बाहो बा ओ बाहो गई दैया गई, कते भारी सारा धुआ के। भारी नहीं हेतै त हेतै। अगे अगे गई दैया गई, गई उठा रे उठा रे। बाप रे दैया गई। की रे? कथी भेलै? गई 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 कौनी रे लगलो गई। आ बाबू दिमाग नहीं आके 1900 के एते केना जबरदस्ती करबै छियै? सीखतै तब सकतै ने। हां, सबके शरीर एके है। आय सबके शरीर एक समान होय। दिमाग कथी के अहाँके बुद्धि तो औ बाबा देखी तो हमर साई के हाथ उखाड़ देलकै। औ कुंटल भर के हमरा कौनी पर बजर गेलो गए। ई सब सब दिन करे त कुछो न भेलै एकरा हाथ उखाड़ हां, गेलै। उ सब सब दिन करे त कुछो नहीं होय। उ सब दिन थोड़े करे है। ओकरा सबके कहू त सब दिन खेत के काम करेला, बाप से ना भेंट भ गेल त। पहलवान सिख। जा एकरा लटा के अथी कर। ई टुटकी वाला के डरे हम सब में दिना नुकाइल रहै छी। जरूरी नहीं है सबे सबे बेटा पहलवानी हेतै। एकटा बेटा घर गृहस्थियो देखते ना। बुद्धि सुद्धि में घुन लागि गेल। अच्छा बातू जा ओकरा तेल मालिश कर दो। हां, अहीं कह दियौ ना, अहीं तोड़ लिअ त अहीं करबै की? आब नहीं कहिया कोनो। चलू ना, हम छियै ना, आब कहबै साचो टूटलो कहाँ? ले जो ठीक बात है। हमरा बुझाय बहाना ना बतला। करे। हां, चुप अहाँ सब। अहाँ सब त आइ गेल सब छी। चलू, हमर साई के कोई देखा नहीं सके है जा की? ओकरा कनी ससार दे, मालिश कर दो। अरे तू सब उठा उठा तू सब। रे छरा रे रे का का जल्दी से आई है। देखा देखा ठीक भ गेल अभी ते। देखला ना, तोरा कहै छियौ ओकरा छोड़ दौ, नहीं करऽ चाही त। ओकर कनियो होइते है ने, जखन तखन ओकरा पक्ष लऽ कऽ बोलैत रहै छै। बताओ आप दोसर करे वाला नहीं है। छोड़ पहिले ई पुगा ना। आइ छोड़ दे। फेर बदला तऽ हाँ। चल या बैठ। गई दैया एक बाजी उठलियो गो हमरा चोटका गेल ततेक भारी छलैया तै चलते हम नाटक पसारि देलियै। बुढ़बा के लगली सत्य के चोट लगली। नाटक केलियै अहाँ? आ झूठे के तऽ हम गाय पढ़ि देलियै ओकरा सबके। गिरलियै या सब। दिमागे नहीं अहाँके की दिमागे नहीं। बेकार में टेंशन तऽ भऽ गेल, हमरो टेंशन में माथा दुखाय लगलै टेंशन से। गिरलियै सही के अठीबा के हल्ला केलियै, अठीबा भाई पकड़ि लेलकै तऽ हमरा बैठ। सीधा कहऽ के चाही बाबू के अहाँके कि हमरा से नहीं हेतै, हम गाँव गृहस्थी घर खेत देखबै। ओते दिना से कहै छियै। बौआ उठि गेलै के माँ गे। जो बौआ के सहिया हम कहने जाइ छियै एकर एक्सरसाइज करला मरते तऽ लादि कऽ लऽ जेबै चढ़वा के अपने साथी सबके देखै छी बाप।